अपना जनते कते रहै छियै हम बुढ़बाके मुँह हेरै हँ नीक नीक चीज बना के रखने रहै छियै जे अतै तऽ खुशी खुशी खेतै पीतै रहतै नीक जकाँ लेकिन लड़ऽ लगै छै जँ अबै छै तऽ कहै छै 50,000 रुपैआ जे बाकी छै से मंगा ने मंगा चलि एली। भूतो तूतो सिखने छी की हैं आ कि डाइन ताइन सेहो अबैया? की भेलै जे हैं जखन देखै छी डाइन जकाँ भन भनाइत रहै छी हैं। अरे हमर तऽ तकदीर ओहि दिन खराब भऽ गेल जाहि दिन जुम्मन जे अछि हमर बियाह जे छै ने, कहै छलियै हौ नहि करऽ, एकटा कनिया तऽ बढ़ि गेलै ने, चलि गेलै ने दाँत चियारि कऽ ऊपर, ओहिना जिंदगी काटि लेबै। लेकिन तोरा सन कुलक्षणीके हमरा गरामे कऽ बान्हि देलकै। हँ कहलकै ई देता ओ देता, एतेटा लिस्ट देखा देलकै। जे देबऽ के रहे देबे केलक आ 50,000 रुपैआ रे ओ सकार लेने छी तऽ कहलकै माय दस दसो हजार कऽ के दऽ देबै। आइ सुन, सामान सब अखन तक ओहिना राखल छै समेटल, बुझली ना? दहेजमे जे देलको सामान सब सबटा, बुझली ना? बकरियो छेबे कोनो, सबटा बकरी छौ, लऽ जो, बुझली ना? आ दोसर बियाह कऽ लिहे जो। ई कोनो बात भेलै कि लऽ जो बियाह कऽ लिहे? हँ हम जिंदगी भर बियाहे करैत फिरू। हाँ तऽ कथी करतौ? आँय? कथी करतौ? अहाँ एकटा के लिए दोसर के लिए तऽ नहि बुझै हाँ छियै। तऽ बाप के नहि औकात छलौ तऽ नहि गछऽ के चाही। हाँ हमरा प्यारमे खसि पड़ितौ, कहितौ जे हमरा नहि अछि औकात, हाँ जँ हमरा बेटीसँ बियाह करब तऽ कऽ लिअ। तऽ कोनो जिंदगी बीत गेल? ई थोड़ी कही हमर बाप दादी कि हम नहि देबै पाइ जे सकार नहि छी, से कहै छै कि जहिया होतै तहिया देबे करबै। हाँ मरि जेबै ना, हाँ तऽ ओहि अथी पर अछिया पर के रुपैआ लगा कऽ धऽ देतै, कहतै मेहमान लिअ। घोंघा सिथुआ में जे परान हाँ। है ठेस लगतै या घोंघा टांग चियार देतै। ए मुँह कनि कम खोलल कर, बुझली ना? रुपैआ यदि देने रहिती तऽ मुँह खोलबो करती तऽ बर्दाश्त कऽ लेतियौ, आ बेसी जे मुँह खोलबै ने तऽ तेहन के मुँह बंद, बाप तेहन रे। के मुँह बंद कऽ देबो। बियाह करे के तऽ कही, या या वाह या बाप रे, हाँ। हाथी रे घोड़ा आ रे, तऽ किया कऽ एतऽ देलकौ? एली तऽ एकटा खटमलो नहि। ये किया कऽ देलकौ बा? नहि करतौ ना। जो झूठ बाज ले तो तोरा बुढ़ारी में घिउटारियो भऽ गेलो न तऽ तऽ मोच से पर अगुआ के भाग ए, से जैतियौ। अगुआ के कहती ना, अगुआ अगुआ के ना अगुआ के तऽ नीक होतै। हैं? ओकरा तऽ जे नीके हमरा होइ जिंदगी छै, में- जिंदगी में ओकरा चप्पू तऽ नीके होइ लगलकै, छै, ओकरा नीक होतै। ओ तऽ धर्म कमेलकै। हाँ बियाह करनाइ धर्म के काज कमेलकै छै। जे थौआ थौआ बुढ़बा से ए, बियाह सुन। कऽ देलकै आ बुढ़बा चानी पर चढ़ के घानी करै छै, हाँ, से बड़ तऽ- नीक करै छै। तऽ 50-60 हजार रुपया जे बाकी छौ ना, 50 नहि 60 हजार हेतौ, कही दऽ दै ले। अखन तऽ पाइ बुढ़- नहि छै, पाइ अखन दऽ नहि छै। देतौ ना तऽ बुढ़वा थोड़े रहबै, जवान भऽ जेबौ गै, ए। जवान भऽ जेबौ, दै ना। जँ जँ मुर्गी बढ़ता है तौ तौ दम सुटकाता। हाँ लेकिन हम दम सुटकबो वाला नहीं छियौ, जाबे 60 हजार रुपया नहीं लेबो ना, हाँ ताबे दम जहिया सुटकेबौ। होत, जहिया होत तहिया भेटत, अखन एको रुपया नहि देत। नहीं दे। ना। पाइ नहि छै तऽ की माथा माथा फोड़ के अहाँके दुआरी पर चलि जायत? अखन तऽ जिंदगी बड़ छोट छौ तोहर। ओ। हाँ अखन एतबे टा छौ, 60 हजार एतौ तऽ भऽ सकै छै एते टा भऽ मोन के जाउ। चस्का के बाप रे मोदी बाप। चस्का। दहेज वाला पाइ चाही, अपना देह में घून आँठी लागल है, कमा के उपार्जन करे ला। गई कमेबै नहि, ओ, हैं? देह में घून कमेबे लागल। करबै, अखनो कमाइ छियै। मठ पर जाइ छै लेकिन दही जे चूड़ा चाट गछने लै छै, छौ, इंडा पर जाइ हैं? छै तऽ कोनो ओहिना चाय राखि लेबौ। बिस्कुट खिया गई, दै छै। जिंदगी भर ओहिना राखि लेबौ। जिंदगी भर। ओहिना राखि लेबौ। कमानी ने हैं? कमानी के दुनिया। ओहिना राखि हमरा से लेबौ। झगड़ा नहि करू सकै छी, जहिया हमरा बाबा के पाइ होतै तहिया अहाँके भेट जायत। लिखल छौ तोरा तेरहम विद्या गे मौगी, तेरहम विद्या। हाँ हम बुढ़वा ओहन ओहन नहि छी, जखन तमसै छियै ने तकरा बाद हम चिन्हबो नहि करै छियै। नहि देतै। जुलुम होइ छै। 10,000 रुपैआ लऽ यौ बौआ यौ। की भेल? कथी बड़बड़ाइत जाइ छी? बड़बड़ाइत बौआ की जेबै से पहिले कहू, गाँव घरके तऽ हाल समाचार देखते छियै जे की बीत रहल छै, से पहिले की कहू। भेलै? कहाँ आँय? कुछो गाँवमे भऽ रहल है? नहि कुछो भऽ रहल छै, अहाँके नहि यऽ पता, खाली गीते गबैत जाइत रहै छी, से कहू पहिले। नहि की भेलै? कोइ मरि गेलै की? ककरो झगड़ा लड़ाइ नहि यौ, भेलै? मरि कैला जेतै से पहिले कहू, भगवान सबके जिंदगी दे। ई अहाँके घंटी बुढ़वा नहि अछि? हाँ, हाँ। आँय? देखलियै जे बुढ़ारी अवस्थामे बियाह भेलै हन, आँय, आ तब 60,000 रुपैआ जे बाँकी छै ताहि लए बुढ़वा दिन राति लड़ाइ करै छै, बुझलियै? एहनो कतहु भेलै? आब जे देलकै से दऽ देलकै, ओहो बेचारा गरीब रहै तब ने एहन बर केलकै यौ, से कहू पहिले। लोक जर आँय? जुआन रहे तऽ कनि शोभो दै है दान दहेज के बारे में, आँय? आ ई बूढ़ पुरान भऽ के जे दहेज मांगै है, जे क्षमता छलै तऽ देबे केलकै, आब कतऽ से देतै बेटी? वएह ने, से पहिले कहू। बियाह भऽ गेलै बुढ़वा के, इहे बड़का बात है। आ बियाह भऽ गेलै आ तब देखियौ मोनक ढा गेल छै एहन बुढ़वा के जे आब कहै छै 60,000 रुपैआ हमरा आनि कऽ दे आ नहि तऽ हमरा घरसँ भागि जाउ। अभी हम ओतहिसँ आबि रहल छी, सएह भन भनाइत जाइ छी, बुझलियै? जे एहन युग जमाना बीतै छै। बेचारी ततेक कानै कलपै छलै जे कहू जे गरीब घरके बेटी छलै, आ तकर बाद देखियौ जे एहि बुढ़बासँ बियाह कऽ देलकै, आ देखियौ कते कानै कलपै छलै, बुझलियै? आ तकर बाद देखियौ बियाह नहि होइ छलै। हँ, आ तब गरीब घरके बेटी छै, बेचारीके उधार कऽ देलकै। हँ, आ तकर बाद देखियौ जे 60,000 रुपैआ लए बुढ़बा एतेक लड़ाइ करै छै, दिन राति ककरो हटके नहि छै, खाना पीना ई हराम तऽ कऽ बुझियौ देने सारा छै। सारी बुढ़वा बुझलियै? गलत कऽ रहल है। की आँय? कहै छी? एना जे करतै तऽ फेर गाँव घरमे की कहतै? गाँव घरके लोक सब, कुटुम्ब सब की कहतै जे केहन गाँव के लोक है जे पैसे के भूखल है, दहेजे के कहबे भूखल है? करतै। आ देखियौ बुढ़वा करै छै तऽ आइसँ तऽ छोरो सब करतै कि ने, से पहिले उहे कहू। ने कहै छी। काल्हि भने अहूँ कहबै कनिया के जे 5,000 रुपैआ बाकी छौ, जो बाप से लागल, नहि तऽ हड्डी गोड़ हर गोड़ तोड़ के बैठा देबो घर में। उहे ने, ई सब तऽ से पहिले सारा सारी काल्हि भने बुझियौ। हमरो कहत, दोसरो के कहतै, तेसरो के कहतै, सबके कहतै। जते नया नया बियाह हेतै सब लड़का ओतबे नाटक करतै, से पहिले कहू। नहि सुनू ना, जाइ छियै हेतै ने तऽ हम ओकरा घर जेबै आ वएह तब ने। बुढ़बा के हम समझेबै बुझेबै, आ नहि तऽ देखै छियै दहेज प्रथा के खिलाफ एक पर एक कानून बना वएह देने ने। है, आँय? हम्म। फेर जे जेल चलि जेतै तऽ बुढ़बा कथी लेतै? जेल जहरे खा लेतै, फांसी लगा लेतै, किछु कऽ वएह ने। लेतै। बिखे तऽ लोक के छियै, से पहिले कते कहू। दिन लोक आँय? बर्दाश्त करतै मारि पीट? कते दिन? एक कनिटा दू दिन चुट्टी के नहि पिपुनी ने रहै छै। जे ओ काटि लै है लाइत पड़े है तऽ। वएह ने, आँय? देखियौ, ओ तऽ एहि- इंसान है। एहि लागल सब ने परेशान भऽ जायब, से पहिले कहू ने। परेशान हेतै आँय? ने, गाँव में कोई बियाह करतै बेटी वएह टाटी ने, के? कहतै कहतै एहि दहेज के गाममे- भूखल है, एहि गाममे दहेज एना एना लोभी भऽ है। रहल छै, एहन एहन कांड भऽ रहल छै, किया करब बियाह, से पहिले अच्छा कहू। ठीक है, ओकरा आँय? घरे हम जाइ छियै ने, बुझलियै? हाँ। आ भेंट हेतै तऽ हम कहबै बुढ़बा के, समझेबै बुझेबै। की? हाँ, समझेबै बुझेबै, आ नहि मानतै तऽ बुझलियै? जेतै अपन जेल जेतै, खिचड़ी खेतै। हाँ, तऽ से आब ओ जानतै, लेकिन अहाँ अपन आ जे रुपैआ रहत रह तऽ एहनो कोनो भेलै दोकाने हन, खोलि कऽ बैस जैतहुँ। काका, हिनके खोजै छलियै, लेकिन ई तऽ हमरा रास्तेमे भेट गेल। हमरा खोजै छलह? हँ, हिनके खोजै छलियै। की बात? कहलखिन बात की रहतै से पहिले कहत, एना जे घरमे करै छथिन से कहत पहिले। पहिले कनिया तऽ खतम भऽ गेलनि हँ, तकर बाद दोसर बियाह केलखिन। आब दोसर बियाह केलखिन आ 60,000 रुपैआ जे बाँकी छै ताहि लए जे दिन राति घरमे झगड़ा करै छथिन, से किया करै छथिन? ई तऽ बूढ़ बुजुर्ग भेलखिन, समझदार लोक भेलखिन, आ तखन एहन काम करै छथिन? तऽ तू दऽ ने दे 60,000 रुपैआ। सुनो तऽ, हम नहि नहि, किया तू दऽ दऽ ने देबै दे। से पहिले तोरा कहू। बड़ा दरेग आँय? छ जे हम अपना कनियाके किछु कहै छियै तऽ तू हमरा 60,000 छोड़, हटाब, 60,000 नहि, तू 85,000, 10,000 ओहोमे छोड़ि दै छियै। एगो चीज दऽ ने। सुनत, सुनत। हँ। पहिले बियाह केलखिन ई, आँय? आ ससुरारि गेलखिन ई, आ पाइ दियन हम? हे तऽ कनिया से पहिले कहू। हमर आँय? आ बकर बकर करबा तू? तऽ कनिया आँय? सुनत, कनिया हिनकर छनि, हम मानलियै जे कनिया हिनकर छनि, हँ, लेकिन बियाह भऽ गेलनि अहू उमरमे बहुत काका हिनकर ए, की भेलनि, हे, बुझलखिन? आ तकर बाद जे की कहै छै, एना नाटक करै छथिन। आ बियाह काल्हि भऽ भने ओ गेल कनिया- उमरमे। सुनत, ओ कनिया जे भागि जेतन, पारा जेतन हे, तऽ भागि कतौ, जेतै, भागि से पहिले जेतै। कहत, हे, घर कऽ करत लेतै दोसर से। बुढ़ापा उमरमे हिनका हे, के देखतन? से ओहिना नहि कऽ ले दिमाग हे, छनि, से पहिले दोसर कहत। बियाह ओहिना लोक आँय? कऽ लेतै कि ओकरो दिअ पड़तै पाइ? अच्छा, ओकरो पाइ आँय? दिअ पड़तै, मतलब एतबे नहि तऽ जे उड़ेर छथिन जेतै पाइए ककरो बुझतै। संगे। सुनियौ गप, सुनियौ कनि, तऽ गप हिनका सुनियौ। बियाह होतन? आब के करतन बियाह? है? आँय? किया करबै बियाह? नहि करबै। तऽ उएह आँय? ने, जँ कहै मौगी छियै। सब एहने होइ छै आ हाँ। सब जे छै मंगनीये मे बियाह करतै तऽ ओहन सब बियाह कऽ के कोन फायदा? तऽ सुनत आँय? ने, कहै जे छथिन जे मंगनीये मे बियाह करतै आ सब मौगी, सब मौगी किया ओहने होतै? गाँव घर के संस्कारहीन करै छथिन काका एहि सब। हे, बुझलखिन? संस्कारहीन आँय? करै छै। हिनका देख के नहि कऽ रुपैआ लड़का दै? सब हे। की की करतै आजुक जे हे, जवान के जवान नहि बच्चा रुपैआ सब के छै नहि से सब, रुपैआ लै छै? आँय? के नहि रुपैआ लै छै? रुपैआ लै छै सब, आँय? हम नहि कहै छै, लेकिन कायदा से लै छै कि नहि? कायदा से आँय? लै छै। आ ये 60,000 रुपैआ लाते लड़ाई साठि करै हजार छथिन, से रुपैआ कहत पहिले। हम तऽ एकेटा आब कहली, समझैके तू दऽ कोशिश दऽ हमरा, करत। हम नहि किछु कहबै। हम किएक देबनि पैसा? ई दऽ दै के छथिन लोकके, कोशिश लोकक करतै। बदलामे जे हम हिनका पैसा देबनि? हमर बड़ा हमरा घरके आबैया बियाह हमरा करै घर छै, के आँय? पंचायती आ कहि दै घरमे छियै हमरा पंचायती करै घर छै, के एहन मैटर सुन्दर मे कनिया मिलल हाँ, छनि आ तब एते लड़ाइ सुन्दर करै छथिन, चाटिए आँय? चाटिए ओकरा। नहि चाटबै नहि। तऽ बुढ़ापा आँय? उमरमे के भोर मे काम देत? भोर आँय? मे भोर मे जखन जइए तऽ काम से चटिए, काम साँझ मे ने, चटिए, साँझमे राति मे चटिए चटबै करै ओकरा, छथि। पूजा करबै। जखन सारा पर जेबै तखन के पूछत? है, नहि से रुपैआ पहिले कहू रहतै ने। तऽ बहुत छै देखो। ओ, रुपैआ रुपैआ डाँड़मे रहतै। खसने रहब आ चारि हाँ। पड़ल रहब। रुपैआ ई रहतै तऽ दिमाग बहुत छल कहलकै कि जे लास्टमे आब मरला के आगू सहारा डोम नहि राजा, बियाह के, लेकिन मरला कथी आगू लए डोम बियाह राजा। केलियै? मरला आगू भेट। डोम राजा, भेट भेट कऽ 60,000 रुपैआ लऽ कऽ। बूढ़ भेल जाइ है, नाक लागल जाइ है। काका, ओ घंटी काका, घंटी काका। के छी? हम छी काकी। की मंगल? कहली अंगने में बैस। अगना में नहीं बैसल। कहली जे बुढ़वा जे दिन राति झगड़ा लड़ाई करे है, आज कते पैसा यहाँ के बाबू माय रखने है? 50,000 तऽ जनै छी, आब कहै छै 60,000 रुपैआ तऽ 50-60 हजार कोनो बात नहि छै, लेकिन पाइ एखन नहि छै तऽ कतऽसँ देतै? हमरा नतीजा करै छै। अरे हम बुझै छियै, जकरा कोखिमे बेटी रहै ने तकरा पता चले जे केना बेटीके बियाह करे। बुढ़बाके तऽ कोखिमे बेटी भेलै ने, ने बहिन है, तऽ की जाने गेलै बेटीके कदर। आँय, आ 50,000 रुपया बाकिए रहि गेलै, बुझियौ नहि क्षमता छलै अहाँके बाबू मायके दैके, तऽ कोन जोड़ी झगड़ा लड़ाइ करैके मारि पीट करैके। बिकोट बिकोट के मारले है। देखियौ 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 तऽ फोड़ फाड़ देले हमरा। कहै छै चलि जो एतऽ से, कतऽ जेबै? ई सारा सारी बुढ़बा गलत कऽ रहल है। कहै छै तू आँय? चलि जो, हम तेसर बियाह करब। हँ, तेसर बियाह करतै। एकटा बहु टांग बिदर के चलि गेलै आ दोसर अहाँ से केलक, ओहो कते कहलकै तऽ दान दे, गरीब फैमिली से रहे तऽ कहलकै जे एना ना बात एना माय कर बाप बात। हमर कहै छै, ई नहि कहै छै बाबूके नहि देबै, कहै छै कि देबै। कनि हमरा घरके स्थिति ठीक भऽ जाइ छै ने, तऽ कहलकै कि कनि कनि कऽ के दऽ। अरे हम बुझै छी अहाँके बात। तुरन्ते अहाँके बियाह केलकै हन, कर्जा बियाह कर्जा बयान होतै सबके लेने। एखन तऽ कतऽ से देतै? जमीन बंधक धलकै, सेहो नहि छुटलै। उहे ने कहै छी, हमसब बुझै छियै ने, हमहूँ सब बहिनके बियाह केलियै हन, कते रुपया खर्चा भेलै हन। एहि बुढ़बा सारा सारी गलती कऽ रहल है। अगर एना नहि मानत ने तऽ बुढ़बा पर केस फौजदारी कऽ दिअ, सबसे नीक रहतै। हमर भैया कहै छै कि केस करबै, तऽ हमही मना के 6 महीना से कहै छी कि केस कऽ दै छियै। जे इंसान अहाँके इज्जत नहि करत, अहूँ ओकरा इज्जत नहि करू। की करबै? आब सोचै छी कि बुढ़ारी मे की जेल भोगतै, घरवाला तऽ उएह छी आ ओकर घरवाली हमही छी। अहाँ ना घरवाला ओकरा मानै छै, लेकिन ओ अहाँके घरवाली नहि ने मानै है। अहाँ ओकर इज्जत के बारे में सोचै छै, लेकिन ओ अहाँके इज्जत के बारे में नहि सोचै है। नहि तऽ हमर दिन राति भैया, मारै है, हमर बाबू बेइज्जती 6 करै महीना है। पहिने से कहै छी केस कऽ देबै, हमरे दुआरे रुकल छी। अरे जब बियाह यहाँ से केलकै तऽ अहाँके इज्जत ओकर इज्जत, ओकर इज्जत अहाँके इज्जत भेलै, दुनू गोटा के इज्जत बराबर भेलै। आ तब जाके जे दिन राति चुपबै कथी ला? कोनो हम चोरी करै नहीं के से अथी करै हन? भऽ गेलौ कान चढ़ायल, कान भरल भऽ गेलौ। हाँ, भऽ गेलै। तू एना किया करै है। छ, दिन राति मारे पीटे छ? है। आँय? कथी है हमरा कनिया के तू जे छै से उल्टा सीधा पढ़बै छी? उल्टा सीधा नहि उल्टा पढ़बै सीधा छी। किछो तोरे से आयल छलै बात करे, तू नहि छलै तकरा से बतियाइ छलियै। तऽ नहि छलियै तऽ तू चलि जेतै, हमरा देखती तब अइतै। तू दहेज के लिए किया मारे पीटे छ? हमरा अंगना मे, हाँ। हमरा परोक्ष मे आबि आबि कऽ ई गौआ सब जे छै सब आबि कऽ हमरा कनिया के बिगाड़ि कऽ राखि देलक हन। देखियौ बौआ, बिगड़ हम बच्चा बिगड़ल छियै। रहिता ना तऽ तोरा पर रहबो नहि करता, मुँह में है क्या भागि गेल है, रहिता। कतऽ भागि जेतै? कतऽ? है? अपना दुनिया देश दुनिया देखती कै बात करे। एक तऽ बुढ़ारी में बियाह भेलै, बियाह नहि होइ छलै, एगो बहु टांग बिगड़ के चलि गेलै आ केना केना कऽ के बियाह भेलै, रुपया गै छलकै 50,000 रुपैआ, 60,000 रुपैआ, तऽ कथी भऽ गेलै? ई तऽ नहि आँय? कहै छै कि नहि देतै। दे तऽ जिंदा रहतै तऽ देबे करतै। अरे बेटी ई है, जमे तू छह, जब तक जिंदा रहब तब तक लोग सास ससुर दैत रहै है। कहलकै जे 60,000 रुपया दैमे जाबे तक छै ताबे तक देतै। हैं? आ नहिये देतै तऽ की भऽ गेलै? नहि देतै। आँय? हैं? जेहन अपन माय बाप भेलै तेना ए, सास कुटी ससुर माय कुटी बाप काटि भेलै। देबै नहि देतै तऽ। कुटी कुटी काटि देतै, तू बचि जेबह? हैं, तू बचि कथी जेबह? कथी हेतै? ए हैं? ओनाहिते ने मूस के दहेज- दवाई खिया देबै कभी अपने हाँ। खा ले। दहेज प्रथा के खिलाफ ओनाहिते एक पर एक कानून निकलल है, बुझल? ए। सीधे गर्दन में रस्सी लगेता, ए, सीधे जेल तऽ के एते आवाज आदमी दहेजे नहि लेतै। लेते। कथी हेतै दहेज? चोरा ए, कथी छुपा के देखा के किया नहीं ए, लै? ए। चोरा छुपा के लोग दहेज ले, देखा के कथी लोग हेतै? मीडिया वाला के सामने जे हम एते लाख रुपया लै छी, एते दहेज लै छी, से तऽ हेबे नहि करतै। जेल भऽ जाइ छै, फल्ला भऽ जाइ छै, एतेक जेल एना नहि हैत, बुझलियौ? भाय बाप के अहाँ फोन करू, बुझली? आ तकर बाद भाय बाप के फोन कऽ के कहियो एना ना, हम सब साथ, पूरा गांव समाज के लोग साथ देतै। ओहिके लेल दहेज प्रथा के लेल हम सब गोटा समाज मिल के लड़ब। सुनू ने, एक बेर समझा के आरो देखियौ ने। ई समझे वाला नहीं है, ई समझे वाला बुढ़बा नहीं है। मुकदमा भऽ जेतै बौआ तऽ गुहा गिंजन भऽ नहीं तऽ ई अहाँके इज्जत नहीं करे तऽ अहाँ कैला इज्जत करब? हमही टा जेल जेबो कि तोहूँ जेल जेबै? ई किया जेतै? ई कैला जेतै? ई तऽ दहेज फंसा दिअ देता वाला जाइ छै, कि दिअ दहेज वाला के लिए नहि जाइ छै। प्रताड़ित कर छा, दिन रात मारै छा, पीटे छा, जान से मारे के कोशिश करे छा, तो बेलो नहीं होता। तू की बुझै छ? बेलो नहीं होता। मोह दाढ़ी तऽ ओनाहितो पक गेल है, अर्थी तोरा जेले से उठता। हमरा तऽ कहै के छलै, हम कहि देली, बुझलियै? बाकी अपन बुढ़बा जानो, हम कुछो नहीं जानी। ए जा, बुआ रे। जे करे। रे रे मंगल रे, एम्हर आ ना रे, एम्हर आ ना, एम्हर आ ना। आब की कहै छ तू हमरा? आब तोहूँ जे छै से आबि कऽ जे छै से अथी कऽ देलही हँ। देखा, तोरा पता तू बूढ़ बुजुर्ग छ, हम नौजवान छी। आँय, देखै छ जगह जगह पर दहेज प्रथा के खिलाफ कते लोग जेल जाइ है। आँय, जेल जाइ है तऽ बेल नहि होइ है। नहि, जेलेमे रहै छै। तब की? अच्छा बड़े, आब तऽ जे हेबाक छलै ने से भऽ गेलै, आब नहि किछु कहबै, खाली कहि दै छै अपना भाइके आ बापके समझा। अरे समेट तू लो ना, तू मना, तोहर पत्नी है, तू ओकर पति छ, आपस में दुनू आदमी बात कर ल ना, हम जाइ छी। अच्छा जो जो। देखियौ हमरा, हँ, लोकसभ जे कहै छलै ने जे पाइ बाँकी छह तऽ मङ्गहक, हँ, मङ्गै किया नहि छह, तकरा सबके बातमे आबि कऽ जे छै से हम एना केलहुँ अहाँके बाबूके। एकटा कहब छै कि सुनी सबके, करी अपना मन के, तऽ दोसर के बात में तऽ आबि नहि नहि, आब हम अपने मनसँ करब, बुझलियै? हँ, दिअके हैत तऽ देतै आ नहि दिअके हेतै तऽ कोनो बात नहि छै। कखनो कखनो एहनो होइ छै कि बिना मंगले भेट जाइ छै, आ कखनो एहनो होइ छै कि मंगबै तऽ अहाँके चौबनियो नहि भेटत, आ सकार नहि छै तऽ देबे करतै। अच्छा, कोनो बात नहि, देतै तैयो आ नहि देतै तैयो। देतै की? चलू। चलू। खाय लए बन।